हम अपना मायके में थे, रोज बनाते थे, फोटो खींचते थे, वीडियो बनाते थे। यहाँ पे एक भी वीडियो फोटो नहीं बनाए। जाने तो नहीं काम कर रहा है। अपना मायके में तो रोज नेट, यहाँ पे नेट नहीं काम कर रहा है। भौजी गे, गोतिया दे। फोन से गप में लागल छै, ओने छोटकी भौजी हो नाच करैया मोबाइल ठीक छै। अंगना में। ठीक छै, राखू। की कहलियै? नाच करैया अंगना में मोबाइल जे लऽ के। माय जे के नाचै छै अंगना में छोटकी भौजी। जे कोन एहन खुशखबरी भेलै, लॉटरी लगलै जे नाचै मोबाइल लऽ के लगलै? हेन्ना हेन्ना करैया हाय। चुनरी ओढ़ कऽ। चुनरी ओढ़ चलियौ कऽ। ने, देखियौ नहि ने। की कनिया के एते बड़का उदबास उठबै छी अहूँ ने? हाँ। सासुर जाय। चलियौ ने, देखियौ ने हाँ? की सब करैया अंगना में। देखियौ। खड़ा भऽ कऽ। हमरा डर लागल है जे ओहि गाँव वाली काकी से लाल छियै 3 किलो चाउर, ओकरा बाद कथी कहै छै ओ, फोचाइ वाली से लाल छियै 1.5 किलो आटा। आ ओ मौगी एक दिन पूछैत रहै, दीदी कतऽ से आनता है, कतऽ से आनता है, ई सब कतऽ से लाता है? हम कहलियै पैसा लऽ के जाइ छी तऽ ओकरा से तहसील के नहि लैयै, तहसील के आनलियै। ओकरा ई नहि बुझल छै कि हम ओकरा से कर्जा लऽ के अबै छियै, बुझली? मालूम पड़तै तऽ उड़ै नहि जेतै। आँय, आ ये नाचै छै उ? हाँ, नाचैया, चलियौ ने। अहाँ अपना आँख से देखलियै? हाँ, अपना आँख से देखलहुँ नाचै। गे my. Mobile लऽ कऽ हेना हेना नाचैया गे चुनरी ओढ़ि कऽ। गे, इहो मौगी टिकी वाली नहि तऽ चलल है। एगो टिकी वाली अलै तऽ उड़ैर गेलै। हो बाबू, एकोटा फोटो नीक नहि आबै छै। गे my गे, गे ठीक के कहलकै। हम तऽ खाली भर गाँव के खाली झगड़े लगबै छै हमर ननद। आ गे, ये काइनो लाज लगै अहाँके? हमरा हाँ? बहुते देर से नाचैया हेना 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 मोबाइल। ई नया कनिया जकरा हाथ के मेहंदी नहीं छूटल, जकरा कहै छै जे मांग में के अखनी मंतिका नहीं उतरल है, आ चुनरी देह पर से उतरल है, आ से मौगी देखियौ जींस पहिर के हुआ कथी बनबै छी से नहीं जान। दीदी, गलती भऽ गेल। आँय? हमरा से गलती भऽ गेल, आब नहि करबै। रे, हमरे नाना छी तऽ की छै? फूटल ढोल छी, सबके कहै छी, बुझली? हम दे दै छी तऽ पेट में राख लेबै, लेकिन ई धचा नहि रखै छै। अखन हमरा कहलकै अखनी भर गाँव के कही के जे भर टोल कही के छी। आँय, नया कनिया छी, बसब रसब तऽ सएह कहत, ई सब चीज करब अखन नीक नहि लगै छै, बुझली? जहिया से आयल छलै फोटो नहि घिचबै, सोचलियै घिच। फोटो लेबे के तऽ घरमे पलंग पर फोटो घिचब, अपन सेल्फी लेब सएह संगे। एतऽ साफ आबै। आँय, कहै छै नचै छै की दोनी? सेल्फी लै छलियै। देखियौ, है सेल्फी लै छलै। नाचै छलै। इहो ककरो बहिन छै, इहो ककरो बेटी छै। रोआ नहि नचियै, कोढ़ी फूट जायत। बाजैया, आँय? नचैया। आ कहियो सासुर नहि बच सकै छी एहन मुलू रहत तऽ। नचैया, पुछियौ ने। है कते कहाँ नाचै। नचै छै? कहै छै सेल्फी घिचैत रहली है। दीदी, आब फोटो नहि घिचबै, गलती भऽ गेल। है, फोटो किया नहि घिचब? एगो हमरा संगे घिचब तऽ दुनू आदमी। बाप रे, ओ कते सुन्दर रहलै गे। आ फोटो घिचू, अहिना घिचब, कोनो बात नहि छै। देखियौ, अहूँ दोसर गाँव से आयल छी, हमहूँ दोसर गाँव से आयल छी, लेकिन जिंदगी तऽ एके संगे बिताबऽ के छै दुनू आदमी के। की आँ, ई सौतिन के की छै? ननद छी, एतऽ से सब लोर बीच के आ जतै कोनो गाँव में। बच्चा छै। आ बच्चा छी। एखन बच्चा। नहि कहै छै अहाँके सएह से 10 महीना के छोट छी धोछिया। बच्चा छी, अखन बच्चा छी। आ बियाह कऽ देबै से 4टा 5टा जन्मा लेतै। अहाँके की बुझाइए? बेटी जात के लबरी नहीं रह के चाही, सहन शक्ति वाली रह के चाही। सुनी सबके करी अपना मन के। समझा देबै। हाँ? हमरा से नहीं समझ तऽ अहाँ से समझ। अहाँ नहीं मुँह लगाए, पातर दू बार छी, बुझली? चलू। चलू। चलू, घर में चलू। है एने आब तऽ, एने आब तऽ। बिना देखले ने ना बाजऽ के चाही। हाँ, अहाँ कहलियै नचै छै, उ नचै छलै। नाचै छै ने एना मोबाइल लऽ हमरो कऽ। संगे एगो फोटो घिचलकै, ऐसा बुझाइ छलै जे हम दुनू छोट बहिन, छोट बड़ बहिने छियै की। तब दाइ कते सुन्दर लगै छलैया। अहाँ चुगली कऽ देली ताहि दुआरे अहाँके थूक धऽ देलक। भाग।